जिसका तुम्हें था इंतजार ओ घड़ी आ गई आ गई। मतलब अहाँ के बात ना मतलब कि जेकरा से अहाँ प्यार करे छे ना, हाँ, उ लड़का अपना गार्जियन के लेकर आ गेला। सच में? हाँ, आके शादी के बात करेला। भगवान, सच में? सच में। वाह गेला। आओ आओ आओ, बसियो बसियो सरकार, अपने सब बसियो। ये भौजी देखे ना कते तैयार भ के आयल या कते दुल्हा जी का लागे छी। हुनका से बेसी त अहाँ तैयार छी। कहला में नहीं है, दुल्हा भी तैयार है दुल्हन भी लाजवाब है। लड़का ही कने खाली मजाक के सोचत रहे। भौजी एगो काम करू ना, एगो काम करू ना, कनी हुनका बुझा के लाओ ना, साइड में बात करे के छे। तो ओइ के साथ हमरा की मिलते गिफ्ट में? अरे जे कबे से दाप कनी बजा के लाओ ना। हाँ। अरे बात जे कारबार छे उ त होइते रहतै, पहिले कुटुम एल खुनान चाय पानी चलाओ ना। कहलौ कि चाय पानी सब छोड़ू, हमरो कनी तैयारी करवा के छै, कनी एम्हर एबै। बुझाइ छी दुल्हा दुल्हन के देखे लेल बहुत बेकरार छै। चलो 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 चलो, आबे जा जाओ। सवा साहब कते समय लगबै छै, घरो जाय के छै ने यौ। बस 2 मिनट जीजाजी, चलै छी ना। चलै छी। आबि गेलौ आबि गेलौ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। हिनका नहीं चिन्हलियै, ई के भेलखिन? ई हमर जीजाजी भेलखिन। अच्छा जीजाजी भेल। हाँ हाँ हाँ। कहलौ ये भौजी, हाँ देखलियै कुछ? देखलियै त। अरे हुनका हाथ में शादी के कार्ड छै, इतनी जल्दी कार्डो छपा गेलै बिना बात विचार के नहीं। अरे अहाँ से बेसी लड़का बियाह करे ला उतावला भेल छै, एहि के चलते बे। कहलौ हाथ में देखै छी शादी के कार्ड। हाँ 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 हाँ, देखिए शादी के दिन नजदीक आबि गेलै ने, त कार्ड छपनाइ त जरूरी छलै, ताहि दुआरे कार्ड छपा लेलियै। हाँ। अरे कोनो बातो विचार नहीं भेलै आ केना शादी के कार्ड एकाएक छपा लेलियै अहाँ सब। सरकार सब बात अब हो चुकल छै, 26 तारीख के विवाह के दिनो छै। हे भगवान, 26 तारीख के डेटो लऽ के चलि एलै आ एते नजदीक में हम विवाह के तैयारी केना करबै, कि समझ में नहीं आबैया। कन्या। हाँ बाबूजी। देखियो 26 तारीख के डेट लऽ के एलै बियाह के, अरे फिर केना हेतै एते जल्दी तैयारी? बाबूजी कोनो बात नहीं छै कि हम घर द्वारे देखै छथिन ने, आ लड़को देखे सुने में सुंदर सुशील छै, एहि के चलते बे कर्जा महाजन कुछो लेके शादी कऽ लेबै, टेंशन नहीं लेथुन। अरे जे होते से देखल जेतै। हाँ कहि देथुन जाथुन। ठीक छै, हम बात करै छी। हाँ बात करै छी। भौजी लेकिन एते जल्दी शादी के डेट? अरे की हेतै एते जल्दी? हेतै एते जल्दी अपना सुंदर के शादी को के विदागरी करे के जे छै इनका सुंदर के साथे। चुप रहो कलार, लेकिन फिर भी बिना बातचीत के लिए एते जल्दी शादी के कार्ड उड छपा गेलै। अरे दिनो तारीख पड़ गेलै। नीक छै ना कि लड़का जल्दी से शादी को कहाँ के ले जाला चाहिए। कहलौ सरकार। हाँ हाँ। एते नजदीक दिन लऽ के एलियै हन, हमरा सबके तऽ कोनो चीज के तैयारियो नहीं छै, फिर केना की हेतै? की करबै, जल्दीबाजी में सब कुछ भऽ गेलै। लिया ई शादी के कार्ड। शादी के? हाँ हाँ हाँ। हम कोनो पढ़ल लिखल छी, हमर बेटी पढ़ल लिखल छै, हम अपना बेटी से पढ़ा ले धर धर पढ़ के देखा त सब सही छै ना? राधा संग मंगला? बाबू एने त राधा संग मंगला लिखल छै, लड़की के नाम त गलत छै। लड़की के नाम गलत छै? हाँ राधा संग मंगला छै। हमरा बुझाइया छापे वाला गलती कऽ देने हेतै, मिस्टेक भऽ गेल हेतै। हम पूछै छी। कहलौ सरकार एहिमे गलती नाम लिख देलकै। बाबूजी ई कार्ड सहिए छपायल छै। सही छपायल छै? हाँ। दाय कार्ड में नाम कहाँ दिना सहिए छपायल छै। नहीं बाबू राधा संग मंगला छै त सही केना भेलै? देखियो बात ई छै कि जेकरा से हमरा विवाह होय वाला छै ना, उ लड़की के नाम राधा छै। राधा? हाँ देखियो लड़की के नाम राधा छै। हाँ उ लड़की के नाम राधा छै। पता है ओहि दिन जे हम जल्दीबाजी में छलहुँ किया, कियाकि उहे सर कुटुम से हमरा देखे ले आयल छलै। हाँ पता है हमरा दान दहेज में की देलकै? 5 लाख रुपया, 5 भरि सोना, आ पीछे देखियो बुलेट जे खड़ा छै, बुलेट देलकै हन, 7 भरि चांदी। पता नहीं अचानक केना भऽ गेलै सब कुछ जल्दीबाजी में। बाबूजी के यहाँ तक पैसो गिन देलकै आ बाबूजी पैसो पकड़ लेलकै हाथ में। कहलो भाभी हमरा विवाह में अहाँ जरूर एबै, खूब धूमधाम से हमर शादी हेतै। कहलो चाचा जी अहूँ के आबे के छै, आ वो 2-3 दिन पहिले, कियाकि यहाँ बड़ बुजुर्ग भेलियै ना, तऽ सारा तैयारी करे के छै, 2-3 दिन भोजो छै, तऽ पहिले आबे पड़त। ठीक छै? देर हो रहा है, चलना है ने सला साहब। बस 2 मिनट जीजाजी, 2 मिनट। ये कैसा सफर है, ये कैसी है राहें, कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। ढूंढूं कहाँ मैं सुकून अपने दिल का, इधर छै कि जिंदगी के सारी खुशी लऽ कऽ चलि जेतै भौजी। भाई की करबै, ई सब किस्मत के लिखल होइ छै। इंसान के चाहला से किछु नहीं होइ छै, जोड़ी तो ऊपर वाला के बनायल रहै छै। सही बात कहलियै भौजी, अहाँ सही कहलियै। इंसान के चाहला से कुछ नहीं होइ छै। अरे जोड़ी तो ऊपरे से बनि कऽ आबै छै। जेकरा साथ जेकर लिखल रहै छै ओकरे साथ शादी होइ छै। हम तो बस सच्चा दिल से प्रेम केलिए। हमरा की पता रहे कि बस कुछ दिन के हमरा जिंदगी में मेहमान बन के ये, हमरा ये बात पता नहीं रहा भौजी, नहीं। फोफी। हाँ बंगला की अहाँ हमरा शादी से खुश नहीं छियै? नहीं, हम तो बहुत खुश छियै। अरे अहाँ के शादी होते और हम खुश नहीं, हमरा से बेसी खुश तो कोई होबो नहीं होते। हम बहुत खुश छी कि अहाँ के शादी भऽ रहल यऽ। हाँ बहुत खुश छी हम। फेर ई आँखि में आंसू? पता है मंगला, आंसू दू तरह के होइ छै, एगो खुशी के और एगो गम के। अहाँ के कोन आंसू छै, खुशी के कि गम के? हमार खुशी के, कियाकि हमर दोस्त के शादी भऽ रहल है ना, ताहि दुआरे खुशी से आँखि से आंसू निकलि गेलै, खुशी से आंसू निकलि गेलै। तऽ अहूँ के एगो जिम्मेवारी हम दऽ रहल छी, पता यऽ हमरा राधा के मेहंदी अहें लगेबै। हम? हाँ, कियाकि राधा के हम सबटा बात कहि देने छियै कि हमर एकटा दोस्त छै फोफी, ओकरा बड़ बढ़िया मेहंदी लगाबे आबै छै। तऽ कहलकै ठीक छै कोई बात नहीं, हुनका भेज देबै 2 दिन पहिले, जहिया मेहंदी रसम रहतै ने तहिया कहबै फोफी के अपना हाथ से मेहंदी लगा देते। ठीक छै, जाओ अहाँ, अहाँ पहुँच जेबै, पहुँच जेबै हम। दाई बस बाबू कुछ नहीं बाजा। अरे माता पिता तो सिर्फ बाल बच्चा के जन्म दे छै, कर्म तो ओकर अपन रहे छै। हमरा किस्मत में शायद खुशी नहीं, ई आंसू छले, ई आंसू अपन किस्मत समझ कर स्वीकार के लिए आंसू के हो, अपन किस्मत समझ कर। ठीक छै तऽ हम चलै छी, सब गोटा हमरा शादी में जरूर आयब। चलू जीजाजी, भऽ गेलै। हाँ भऽ गेलै, चलू। तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है।